Zombie Apocalypse. नमस्कार, जय श्री कृष्ण। हम भुवनेश्वर कुमार शाह अपने सबके हार्दिक स्वागत करै छी हमर YouTube channel the creative mind production में। और आइ विशेष करके हमें नेप्से में एकदम सटीक और सही ढंग से बढ़िया प्रॉफिट जनरेट करे के लागी एगो स्ट्रेटेजी छै जे हमर one of the best strategy में पड़ै छै, जकरा हम एम ए 7 स्टार स्ट्रेटेजी कहै छै। ओ स्ट्रेटेजी लए के आयल छी। कृपया एहि स्ट्रेटेजी के ध्यान से देखबै और ई स्ट्रेटेजी पर संभवतः मास्टरी अगर करबै तऽ अहाँके आरो कोनो भी चीज पर संभवतः नेप्से में जते भी कारोबार करबै, चाहे अहाँ डेली स्टॉक्स में करू या अहाँ स्मॉल टाइम फ्रेम 15 मिनट्स 5 मिनट्स में करू, या कि तऽ इंडेक्स में लगाउ, या कि तऽ सब इंडेक्स में लगाउ, या कि तऽ कोनो एगो पर्टिकुलर स्टॉक्स में लगाउ, ई हरेक स्टॉक्स में काम करै छै। और ई प्राइस एक्शन के आधारे पर एम ए काम करै छै और वही आधार पर ई स्ट्रेटेजी भी काम करै छै। तऽ एकदम लाभदायक, एकदम सटीक और एकदम फायदाजनक स्ट्रेटेजी लए कऽ हम आयल छी। कृपया ई वीडियो के लास्ट तक देखबै और सीखे के प्रयास करबै। अगर कोनो कमी कमजोरी बुझाइ तऽ कमेंट सेक्शन में कमेंट करबै। अपने सबके अगर हमर स्ट्रेटेजी मन पड़त तऽ ई वीडियो के लाइक शेयर जरूर करबै, चैनल के सब्सक्राइब करबै और अपन फेसबुक वाल में स्ट्रेटेजी शेयर कर देबै। सो बेसी टाइम नहीं लगत, हम अपने के अपन स्ट्रेटेजी और लए के जाइ छी। ई स्ट्रेटेजी में की होइ छै, जमा 7टा एम ए जेना मूविंग एवरेज देखबै तऽ moving average, simple moving average एना करके लेबै और ई 7टा मूविंग एवरेज लेबै। एहिमे 1 2 3 4 5 6 7 और मूविंग एवरेज में 7टा मूविंग एवरेज और एकरा इंडिकेटर, ई मूविंग एवरेज के सपोर्ट के लेल one of the finest indicator जे नेप्से में बहुत सटीक काम करै छै, एम ए सी डी। तऽ एम ए सी डी के एकरा नीचा में लेबै इंडिकेटर के और एहिमे अहाँके सेटिंग में चेंज करके, जेना एम ए 9 छै, एकर सेटिंग में एबै, एकर स्टाइल जे कलर छै एकरा ग्रीन करबै, कलर अपन हिसाब से अहाँ राखि सकै छियै, लाइन के थिकनेस एतऽ से बढ़ा सकै छियै। और एकरा की करबै तऽ एकरा 5 फर्स्ट एम ए जे छै ओ 5 डेज के लेबै, ताहिके बाद सेकेंड एम ए जे छै अहाँके एकरा हम हल्का रेड राखै छी, हल्का लाइन भी मोटा, और ई 9 डेज के रहतै। ताहिके बाद जाके दोसर ई 20 डेज के एम ए राखबै और एकर लाइन हमें अहाँके ग्रीन, ग्रीन नहि, एकर लाइन हमें अहाँके deep green, deep green, okay okay ग्रीने राखै छै, एकर थिकनेस बढ़ाइ छै, ठीक छै। ताहिके बाद जाके दोसर स्ट्रेटेजी एहिमे अहाँके 50 डेज एम ए के लेबै, एहिमे एकर लेंथ 50 डेज मूविंग एवरेज के लेबै। ओहिके बाद जाके दोसर जे छै अहाँके एहिमे 100 डेज के लेबै, 100 डेज एकर कलर ठीक छै और लाइन के थिकनेस भी ठीक छै, ओके। ओहिके बाद दोसर अहाँके देखबै तऽ 180 डेज के, 180 डेज के लेबै, एहिमे मूविंग एवरेज के लेंथ 180 डेज लेबै। ताहिके बाद दोसर देखबै तऽ अहाँके ई एकरा 200 डेज के मूविंग एवरेज बनेबै, एकर लाइन में 200 डेज देबै, एकर कलर चेंज कर छै एहि हिसाबसँ। तऽ एहि हिसाबसँ इंडिकेटर तैयार करि लैके छै। ई अपनेके तैयार भए गेलै। हम एकर सेटिंग ऑलरेडी मिलाके राखने छियै तऽ एकर देखबै तऽ हमरा ई जरूरत ओते नहि पड़ै छै। एहिमे आबिके हम एम ए 7 स्टार स्ट्रेटेजी के सेव इंडिकेटर में सेव करके राखने छियै। ई इंडिकेटर के सेव भी करि सकै छियै। एहिमे जाके जेना ई इंडिकेटर के एते सेटअप मिला लियै, एहिमे जेबै ऑप्शंस में, अतः सेव इंडिकेटर छै, अतः सेव करबै। एहिमे आबिके अहाँ एम ए 7 स्टार स्ट्रेटेजी के एना करके मारले, एकरा सेव करि देबै तऽ ई सेव भए जेतै। जेना एकरा सेव करि देबै तऽ ई सेव भए जेतै, ठीक। तऽ एहिमे हमर देखबै तऽ M A 7 star strategy already save करके राखने छियै, तऽ एहि इंडिकेटर में स्ट्रेटेजी के ठेक के सेव करि लेबै। तऽ देखियौ ई सेव करते ही एना करके स्ट्रेटेजी चललै। तऽ आब ई स्ट्रेटेजी में काम केना करै छै ओहिके विशेषमे हम चर्चा परिचर्चा करब। तऽ एकरा नेप्से इंडेक्स में हम पहिले देखबै लए चाहै छी। एकरा अहाँके मंथली टाइम फ्रेम में लए जाउ, ठीक छै। मंथली टाइम फ्रेम में लए के जेबै तऽ एहिमे अहाँके 200 एम ए के भी काम नहि छै, 180 डेज के भी नहि, 180 के भी नहि। एहिमे देखियौ एहिमे अहाँके 50-20 के काम छै। देखियौ जखन जखन अहाँके 5.9 क्रॉस करलकै, 5.9 के एम ए क्रॉस करलकै मंथली में, जाबे तलिक ई क्रॉस ओवर नहि चलै ता तलिक मार्केट एकदम बुलिश छै। देखियौ 5.9, ठीक छै, जेना एतऽ क्रॉस करलकै ताहिके बाद देखियौ कतहु क्रॉस नहि छै, एतऽ क्रॉस करैके प्रयास करलकै लेकिन क्रॉस नहि भेलै। देखियौ एतऽ क्रॉस ओवर करलकै आओर की भेलै, मार्केट बियरिश टर्न भेलै। एतऽ देखियौ 5.9 मे देखियौ एतऽ क्रॉस भेलै, एतऽ क्रॉस भेलै, तऽ की भेलै, एतऽ बुल शुरू भेलै, एतऽ बुल खतम भेलै। एहिसँ पहिलैयोके बुलिश चरण देखबै तऽ एतऽ की भेलै, 5.9 क्रॉस भेलै, ताहिके बाद कतौ क्रॉस भेलै, एतऽ एकचोटि की भेलै, क्रॉस करलकै, लेकिन जिग-जैग बना कऽ देखबै तऽ एहि एरियामे बुझियौ जे क्रॉस भेलै, तऽ की भेलै, मार्केट बियरिश। तऽ एहि हिसाबसँ 5.9 एम ए एहिमे देखा देलक जे मंथलीमे कोन हिसाबसँ काम करै छै। एकरा कोनो एगो पर्टिकुलर स्टॉक्सोमे लगा कऽ देख सकै छी। अखन एहि इंडेक्सेमे हम अहाँके देखेलहुँ। ओहिके बाद जाके अहाँके देखबै तऽ ई 20.50 देखियौ, 20.50 के जखन क्रॉस ओवर आयल छै मार्केट बुलिश भेल छै, 20.50 के क्रॉस ओवर मार्केट बुलिश। तऽ एहिमे 5.9 भी बढ़िआँ काम करै छै, एहिमे अहाँके 50 भी नहि लगबे पड़तै। 5.9 एम ए 5.9 20 के जखन क्रॉस करलकै मंथली में पूरा बुलिश छै। जखन 5.9 20 के डाउन क्रॉस ओवर करलकै तऽ देखियौ ओतऽ मार्केट बियरिश टर्न भेल छै, ओतऽ देखियौ मार्केट बियरिश टर्न भेल छै, ठीक छै, ओतऽ मार्केट बियरिश टर्न भेल छै। तऽ अहाँके डबल कन्फर्मेशन, एगो 5.9 के क्रॉस, ताहिके बाद जाकऽ ओतऽ डबल क्रॉस। एहिमे देखियौ 5.9 क्रॉस करलकै लेकिन 20 के नहि, ओतऽ डबल क्रॉस। तऽ एहिसँ अहाँ बुल बियर के अहाँ इंडिकेट करि सकै छी मंथलीमे। एकरे अहाँ अगर वीकलीमे देखबै, एकरे अहाँ अगर वीकलीमे देखबै तऽ वीकलीमे हम लगाके देखा दै छी। वीकली में देखियौ, वीकली में भी बहुत बढ़िया काम करे छै अहाँके। एम ए 5.9 छेबे करे, एहिमे 50 भी लगाउ तऽ देखियौ वीकली में, सॉरी वीकली में भी देखबै तऽ देखियौ जखन 20.50 क्रॉस ओवर एलै, बुल शुरू भेलै 20.50 क्रॉस ओवर, तऽ मार्केट बियरिश भेलै। जखन 20.50 क्रॉस ओवर मार्केट बियरिश भेल छै, ठीक छै, जखन 20.50 क्रॉस ओवर मार्केट बुलिश भेल छै, ठीक। तऽ एहिमे देखियौ जखन तऽ एकर की छै तऽ अहाँके बुझे पड़तै। जेना मंथलीमे 5.9 के एम ए काम करै छै तऽ 5.9 मात्र लगेबै, जेना वीकलीमे 20.50 काम करै छै 20.50 के लगेबै, आओर सपोर्टके लेल 5.9 भी लगा सकै छी। जेना ई देख रहल छै एतऽ क्रॉस ओवर देलकै सेल नहि, जेना तऽ क्रॉस ओवर, तऽ एहिमे वीकलीमे देखबै तऽ 20.50 क्रॉस ओवर दए रहल छै आओर 5.9 की कर रहल छै तऽ सपोर्ट लाइफ बेहतरीन काम कर रहल छै। तऽ एहिसँ अहाँके आइडिया चलि आयत कि जेना तऽ देखियौ 5.9 क्रॉस ओवर भेलै, कतौ नहि भेलै, ओतऽ 20 पर क्रॉस करलकै तऽ एकरा सेल दबेलकै, ठीक छै। आओर 20.50 एतऽ क्रॉस ओवर भेलै मतलब कन्फर्म ई बियरिश भए गेलै, कि एतऽ कन्फर्मेशन चललै कि 5.9, हालाँकि कनि पहिले कन्फर्म करि देलकै, 5.9 पहिले की कन्फर्म करि देलकै, 5.9 जखन 20 क्रॉस करलकै आओर की भेलै तऽ 20.50 जखन क्रॉस ओवर भेलै वीकलीमे तऽ death cross over market bearish, अतः bullish cross over golden cross over market bullish, death cross over market bearish. ई बुलिश क्रॉस ओवर अतः डेथ क्रॉस ओवर, अतः गोल्डन क्रॉस ओवर मार्केट के लिए बुलिश और अतः death cross over market bearish. तऽ ई भेल अहाँके 50 डेजमे। एहिके बाद जाके अहाँके 2 डेजके टाइम फ्रेममे आबू, एकरा 2 डेजके टाइम फ्रेममे लगा सकै छियै। इहे मूविंग एवरेजके अगर 2 डेजमे लगेबै तऽ देखियौ की भए रहल छै। तऽ 2 डेजमे देखियौ इहोमे अहाँके 100 डेजके भी आवश्यकता नहि छै, इहोमे 20.50 काम करै छै। देखियौ 20.50 जखन क्रॉस ओवर भेल छै मार्केट की छै एकदम बुलिश, जखन क्रॉस ओवर भेलै 2 डेजमे तऽ मार्केट बियरिश। एहिसँ पहिलैयो देखबै तऽ देखियौ 20.50 जखन क्रॉस ओवर भेल छै, एकर सपोर्ट 100 डेज लगा देबै तऽ 100 डेजमे 2 डेजमे की हेतै, 20.50 क्रॉस ओवर करलकै लेकिन जाबे तलिक 20.50 100 डेजके क्रॉस नहि करतै ताबे तलिक मार्केट बुलिश छै। जेना देखियौ एतऽ 20.50 क्रॉस करलकै लेकिन 100 डेज पर सपोर्ट लेलकै, 100 डेज पर सपोर्ट लेलकै, एतऽ की करलकै क्रॉस ओवर करलकै तऽ मार्केट की भेलै एतऽ से बियरिश टर्न ओवर भेलै एहि पॉइंट पर 1646 पर। एहिसँ पहिलैयो देखियौ मार्केट की करलकै एहि पॉइंट पर 219 पर की करलकै 20.50 गोल्डन क्रॉस ओवर देलकै। ताहिके बाद एहि एरियामे देखबै तऽ लगभग 864 पर बियरिश के साइन देलकै। तऽ एहि पर ई काम करै छै। आब एहिमे 180 डेजके लगबै ओते आवश्यकता नहि छै, फिर भी अपने अपन सेटिस्फैक्शनके लेल लगा सकै छी। एहिमे देखियौ सारा इंडिकेटर देखियौ एतऽ की भेल छै, एकरा पॉइंट नोटिस करैवला पॉइंट तऽ अहाँके ई देखियौ, ई देखियौ एतऽ की भेलै सारा इंडिकेटर सब की करने छै एक दोसर क्रॉस ओवर करलकै की तऽ बुल शुरू भेलै। एतऽ देखियौ सारा इंडिकेटर 20, 50, 5, 9 सब एतऽ की भेलै क्रॉस ओवर, एतऽ बियरिश भेलै मार्केट, ठीक छै। एतऽ देखबै इएह पॉइंट पर देखियौ एतऽ मार्केट की भेलै बियरिश भेलै मार्केट, ठीक छै। एतऽ मार्केट देखबै तऽ बुलिश भेलै। तऽ ई अहाँके 7 स्टार स्ट्रेटेजी एहि ढङ्गसँ अहाँके काम करि सकै छै कि सॉरी, तऽ 7 स्टार स्ट्रेटेजी अहाँके एहि ढङ्गसँ काम करै छै, ठीक छै। तऽ ई अहाँ देख सकै छियै बुल बियर, बुल अतः बियर, ठीक छै। तऽ एहि हिसाबसँ अपने देख सकै छी केना करि काम करै छै। इहोमे देखबै तऽ देखियौ तऽ बुल अतः आबिके बियर। एकरो अहाँ 1 डे में भी लगेबै, 1 डे में तऽ वन डे में देखियौ एकदम सटीक वन डे में भी काम करै छै। एहिमे की छै 20, 50, 100, 200 आ 180 डेज के ऊपर तलिक जाबे तलिक छै ताबे तलिक मार्केट बुलिश छै, जाबे तलिक 200 आ 180 डेज के ऊपर में छै। तऽ अहाँ कोन टाइम फ्रेम में काम करै छियै ओहि हिसाबसँ लिअ। अगर अहाँ लॉन्ग टर्म इन्वेस्टर छियै, मंथली देखबै मंथलियो देखू, अहाँ वीकली में देखबै वीकलियो में काम करै छै। अगर अहाँ डेली में देखबै तऽ डेली में भी काम करै छै, ठीक छै। तऽ अहाँके जे लेवलमे देखै छी तऽ हमर सजेशन रहत कि एकरा अहाँ स्मॉल टाइम फ्रेममे लगाके काम करू तऽ आरो ई बेटर अहाँके रिजल्ट देत। तऽ ओहि हिसाबसँ आब एकरा देखियौ, ई तऽ अहाँ एखन लगभग जे ई डेलीमे लगेलियै, आब एकरा 2 आवर्समे लगाके देखियौ, 2 आवर्समे तऽ देखियौ इएह इंडिकेटर 2 आवर्सके टाइम फ्रेममे देखियौ की देखा रहल छै। तऽ देखियौ जखन एतऽ क्रॉस ओवर 20-50 क्रॉस ओवर एलै, देत क्रॉस ओवर सेल, 20-50 क्रॉस ओवर कतौ नहि देने छै 2 आवर्समे। देखियौ एतऽ देलकै 20-50 क्रॉस ओवर तऽ एतऽ बाय, ठीक छै। लेकिन 200 डेजमे की भेलै तऽ रेसिस्टेंस लेलकै यानी कि सेल। एतऽ देखियौ एतऽ फेर एतऽ क्रॉस ओवर देलकै सेल, ओहिके बाद जाकऽ एतऽ क्रॉस ओवर देलकै बाय, नहि एतऽ क्रॉस ओवर देलकै एहि एरियामे तऽ एतऽ सेल, फेर एहि एरियामे एतऽ देखबै तऽ एतऽ बाय, ठीक छै। ताहिके बाद जाकऽ एतऽ देखबै सेल। तऽ स्मॉल टाइम फ्रेममे यानी कि अहाँके मार्केटमे ट्रैप नहि हेल जायत कि कोनो भी जगहमे। एहिमे 5 9 से बढ़िआँ 20-50 मे देखियौ तऽ ओतऽ मार्केट ट्रैप कतौ नहि हेल जायत कि देखियौ मार्केट कतौ अहाँके ट्रैप नहि हेल जायत। अहाँके स्मॉल मार्जिन की हेतै, लॉस हेतै, एक्जैक्टली बॉटममे नहि किने पाबी, लेकिन की छै एक्जैक्टली मार्केटके रैली भी मिस नहि करब। देखियौ क्रॉस ओवर भेलै लेकिन भेलै नहि ओतऽ क्रॉस ओवर, तऽ अहाँ की करलियै ओतऽ किनलियै ओतऽ बेचलियै, ओतऽ बेचलियै ओतऽ किनलियै, ठीक छै। ओहि हिसाब देखबै तऽ देखियौ ओतऽ किनलियै, ठीक, तऽ बेचैके लागि देखियौ ओतऽ की करलियै बेच सकै छियै। तऽ ओनाहिते एखुनका रैलीमे देखबै कि केहन काम कर रहल छै। तऽ एके चोटी देखियौ 20-50 की करलकै, एतऽ 2021 के लेवलमे बाइ देलकै, एके चोटी सेलिंग आबि कतऽ देलकै तऽ एहि एरियामे 27 से 20 के एरिया, ई 28 से 20 के जे एरिया छै 28 से 30 के एरियामे देलकै। फेर जाकऽ एखन देखबै तऽ एतऽ बाइ देने छै 26 से ने, यानी कि आब ई 20-50 जाबे तलिक क्रॉस ओवर नहि हेतै देत क्रॉस ओवर ताबे तलिक बिल्कुल सेल नहि करैके छै। यानी कि 50 डेजके जे मूविंग एवरेज छै ई काम करतै। 26 से 27 लगभग 26 से 20 25 के देखने छै, एहि रेंज पर आबि कऽ सपोर्ट लए कऽ मार्केट की हेतै ऊपर जेतै। तऽ एकरा आरो स्मॉलर टाइम फ्रेममे देखबै तऽ आरो सटीक डिसीजन लैमे सहायता करत। देखियौ जेना 2 आवर टाइम फ्रेममे हल्का मिस भी भेलै तऽ 1 आवरके टाइम फ्रेममे देखियौ कते बढ़िआँ काम करै छै। देखियौ एतऽ 2078 मे बाइ देलकै, एके चोटी सेल कतऽ देलकै देखियौ एतऽ ई 29 से के लेवलमे सेल देलकै। ओनाहिते बाइ देखबै तऽ बाइ देखियौ कतऽ देलकै, 25 से 10 के लेवल पर बाइ देलकै, सेल अखन तलिक नहि देलकै। तऽ एहिमे 100 डेजके एम ए सपोर्टके रूपमे काम करतै, ठीक छै। तऽ इएह हिसाबसँ अपन स्ट्रेटेजी लगा सकै छी, ठीक छै। आओर एहिसँ पहिलियो भी अहाँ देखबै तऽ बहुत बढ़िआँ काम करने छै इंडिकेटर अहाँके औरो अथी सबमे। जेना बियरिश भेल छै मार्केट, देखियौ जखन 20-50 क्रॉस हो गेलै 100 डेजके सपोर्ट लेने छै, तऽ एहि हिसाबसँ अहाँके टेंटेटिव मार्केटके एकटा आइडिया चलि आयत। MACD भी एकर सपोर्टके लेल काम करै छै। जेना 1 डे मे देखबै अहाँके तऽ देखियौ क्रॉस ओवर एलै तऽ MACD मे भी की छै तऽ डाइवर्जेंस छै कि, तऽ MACD एकर कन्फर्मेशनके लागि जे वास्तवमे ई एतऽ क्रॉस ओवर करलकै लेकिन ई केहन छै। देखियौ एतऽ लगातार की छलै तऽ डाइवर्जेंस बनै छलै, ठीक, एतऽ की भेलै डाइवर्जेंस, तऽ एतऽ क्रॉस ओवर देलकै 20-50, एतऽ की भेलै MACD 0 लाइनसँ नीचा गेलै। एहिसँ पहिले देखियौ 0 लाइनसँ नीचा नहि गेल तऽ बुलिश भेलै तऽ एके चोटी एतऽ एलै, यानी कि ई की भेलै एकदम कन्फर्म करलकै। ओनाहिते अखनके एरियामे देखबै तऽ देखियौ बाइ देलकै, MACD 0 से ऊपरमे क्रॉस ओवर देलकै, यानी कि डबल कन्फर्मेशन भेलै बाइक, स्ट्रॉन्ग बाइ छै, ठीक। अखन भी देखबै तऽ एतऽ आब एहि एरियामे एलै डेलीमे, आब ओतऽ MACD 0 लाइनसँ ऊपर एलै, एकर सपोर्टके एरिया 26 से देखा रहल छै। तऽ इहे हिसाबसँ करैके छै। आरो एकरा सटीक टाइम फ्रेममे जेबै तऽ 15 मिनट्सके टाइम फ्रेममे हम देखबै छी ई केना करिके एक्जैक्टली काम करै छै 15 मिनट्सके टाइम फ्रेममे। तऽ 15 मिनट्सके टाइम फ्रेममे देखियौ ई सारा लगबैके छै, एहिमे 5 आ 9 नहि लगबैके छै, एहिमे 5 9 बेसी झाउ बुझायत। तऽ देखियौ 20-50 आ 200 ओवरके कतऽ क्रॉस कर 2076 मे क्रॉस करलकै, 20-50 देखियौ कतौ क्रॉस ओवर नहि करने छै, कतौ भी नहि क्रॉस ओवर करने छै, एके चोटी एतऽ। लेकिन की होलकै 200 डेजके एना करिके तीनू सब मूविंग एवरेज 20, 50, 100 एना करिके क्रॉस ओवर हेतै तब सेल हेतै, लेकिन एतऽ सपोर्ट लए कऽ ऊपर गेलै। एहि रेंज पर देखबै तऽ फर्स्ट सेल इंडिकेटर एतऽ देलकै, आ एतऽ की करलकै कन्फर्मेशन करलकै 29 के लेवल पर, ठीक। तऽ 29 के लेवलमे की करबै तऽ सेल करके निकलैके छै। एतऽ देखबै तऽ आब बाइंग रेंज कतऽ कन्फर्म करलकै, एतऽ देखियौ 25 से 60 के रेंज पर ई की करलकै तऽ बाइंग रेंज कन्फर्म करि देलकै। आब एकर सपोर्ट रेसिस्टेंस यही हिसाबसँ काम करतै। अब अगर 15 मिनट्सके टाइम फ्रेममे देखबै, 15 मिनट्सके टाइम फ्रेममे देखबै तऽ ई देखियौ मार्केट की छै तऽ 2050 क्रॉस ओवर आ छै, 100 के लगभग सपोर्ट लै छै, 102 से ई 180 के सपोर्ट लै छै। देखियौ एना करिके तऽ एकरा जाबे तलिक मार्केट क्रॉस नहि करने छै ता तलिक मार्केट की छै बियरिश, यानी कि एतऽ जे सेल करलकै ओकरा कतौ ने 200 180 15 मिनट के टाइम फ्रेम में भी बाइंग नहि देखेलकै। आ इंट्राडे करे के लागि अहाँके की छै सजिलो छै, जेना एहि एरिया में की करलकै तऽ सेल देलकै तऽ एतऽ सेल करू, एतऽ बाई देलकै तऽ एतऽ अहाँ की करि सकै छियै बाई करि सकै छियै, ठीक छै। इंट्राडे के लागि एतऽ की करि सकै छियै ई सेल करि सकै छियै एतऽ, ठीक छै। तहिना अहाँके एहि एरिया में देखबै तऽ एतऽ की करलकै ई सेल देलकै तऽ एतऽ सेल करि सकै छियै, एतऽ देखबै ई बाई देलकै तऽ एतऽ बाई करि सकै छियै, यानी कि 2050 में एहि हिसाब से की करि रहल छै तऽ मार्केट काम करि रहल छै। तऽ एकरा समग्रमे लगेबै जखन 200 180 डेज छै 15 मिनट्स या 5 मिनट टाइम फ्रेम में 200 180 डेज से नीचा तऽ ओहिमे सेलिंग अपॉर्चुनिटी खोजू कि अगर 200 से ऊपर छै तऽ एहिमे अगर क्रॉस ओवर आबै छै तऽ बाइंग अपॉर्चुनिटी खोजू। जेना देखियौ एहिमे ऊपर ऊपर जा रहल छै तऽ एहिमे की भेलै एतऽ बाइंग अपॉर्चुनिटी छै, ई भी बाइंग अपॉर्चुनिटी छै, एहिमे देखबै ई भी बाइंग अपॉर्चुनिटी छै, ई भी देखबै तऽ बाइंग अपॉर्चुनिटी छै। आ एहिके बाद नीचा एलै तऽ एहिमे देखियौ नीचा एलै ई अहाँके सेलिंग अपॉर्चुनिटी छै, ऊपर गेलै ई अहाँके सेलिंग इंडिकेटर कर सेलिंग इंडिकेट करलकै, मार्केट बियरिश छै तऽ एहिमे सेलिंग इंडिकेट करलकै, ठीक छै। अतऽ मार्केट की भेलै तऽ बुलिश। तऽ आब एतऽ की हेतै तऽ आब एतऽ अहाँके जखन ई 2050 नीचा एतै एना करिके एहिमे एना करिके 2050 नीचा एतै एना करिके 2050 जे क्रॉस ओवर हेतै ई 200 के एरिया से ऊपर तऽ की स्ट्रॉन्ग बाइंग हेतै। तऽ एहिमे सेलिंग नहि देखै, एहिमे बाइंग अपॉर्चुनिटी देखबै की, तऽ एहि हिसाब से ई काम करै छै। ओहिके बाद जाके अहाँ अगर 5 मिनट्स के टाइम फ्रेम में देखबै तऽ ई इंट्राडे में आरो सटीक काम करै छै। जेना देखियौ एहिमे देखेवला बात, एहिमे देखेवला बात की छै तऽ हम अहाँके देखै छी एकदम ध्यान देवला बात। जेना देखियौ 2050 अगर इंट्राडे कोइ कर रहल छै तऽ 2055 मिनट्स के टाइम फ्रेम में अगर क्रॉस ओवर देलकै तऽ एहि पॉइंट पर देखियौ की भेलै तऽ अहाँ एतऽ की करलियै अहाँ तऽ सेल करलियै, ठीक छै। बाई कतऽ देलकै 2050 क्रॉस ओवर एलै तऽ यानी कि 2730 पर देलकै, सेल कतऽ देलकै एतऽ। तऽ अहाँ एहि बीचके ई मार्जिन खा सकै छी, एहि बीचमे अहाँ बाइक सेल करलियै तऽ एते दिनमे अहाँ सेफ रहि सकै छी। ओहिके बाद फेर एतऽ बाइंग देलकै, फेर एतऽ सेलिंग देलकै 2050, तऽ एकेचोटि एतऽ बाइंग देलकै एतऽ सेलिंग, यानी कि ई छोटा छोटा मार्जिन भी अहाँ 5 मिनट्स के टाइम फ्रेम में खा सकै छी कि। तऽ एहिमे देखियौ तऽ ई पूरा छोट छोट टाइम फ्रेम में खा सकै छी। फेर देखियौ एतऽ सेलिंग देलकै तऽ देखियौ कतौ बाइंग नहि देने छै, एतऽ देलकै लेकिन एहिमे क्लियर बाइंग नहि भेलै, 100 डेज में ठोकि कऽ नीचे गिर पड़लै, एतऽ देलकै बाइंग, ठीक छै। एतऽ बाइंग देलकै तऽ एकेचोटि देखियौ एहिमे नहि भेलै सेलिंग, एतऽ 200 में सपोर्ट लेलकै एतऽ भी नहि भेलै सेलिंग। आब एकेचोटि की भेलै तऽ एहि एरियामे अहाँके आबि कऽ एहि एरियामे आबि की भेलै तऽ सेलिंग भेलै कि मार्केटके। तऽ आब इएह हिसाबसँ की करि सकै छियै 5 मिनट्स टाइम फ्रेममे भी अपन काम करि सकै छियै। जेना ई 5 मिनट्स के टाइम फ्रेम में काम करबै तऽ मार्केट बियरिश छै तऽ सेलिंग अपॉर्चुनिटी खोजबै, जेना एतऽ सेल करबै, जेना एतऽ सेल करलियै एतऽ सेल करबै, अन्य बाई करने छै तऽ यानी कि एतऽ बाई करने छै अन्य बार सेल करबै। अगर मार्केट बुलिश छै तऽ देखियौ की भेलै तऽ एहि एरियामे की करलियै बाई करलियै, अन्य बार होल्ड करबै होल्ड करबै होल्ड करबै, अन्य बार की करबै सेल करबै। अगर 5 मिनट्स के टाइम फ्रेम अहाँके बाई सेल करैके छै इंट्राडे में तऽ देखियौ एहिमे अहाँके 200 180 डेज के भी हटा दियौ तऽ एहिमे की करबै इंट्राडे में एतऽ बाई करबै, ठीक छै। 2480 पर ई सेल कतऽ देलकै ए एरिया में, लेकिन मार्केट जखन बुलिश छै सेल के लागि नहि देख के बाई अपॉर्चुनिटी दे, एतऽ बाई देखलियै एहि एरिया में अहाँ अपन सेल करि सकै छी। इंट्राडे करलियै तऽ एहिमे अहाँके जतऽ क्लोजिंग हेतै सेल करि सकै छी। फेर अहाँ वेट करबै क्रॉस ओवर एलै तऽ वेट करबै जखन 2050 क्रॉस ओवर, जेना एतऽ क्रॉस ओवर एलै तऽ एतऽ बाई करबै, एहि बीचके छोड़ि देबै अहाँ, एतऽ सेल करलियै आ नहि छोड़ि देबै, एतऽ बाइंग अपॉर्चुनिटी देलकै एहि एरिया में लगभग 2612 में बाई करबै और एकरा सेल कतऽ करबै एतऽ क्रॉस ओवर देलकै एतऽ सेल करबै, फेर जाके एतऽ सेल करलियै होल्ड करने रहै बस रिलैक्स करू। आब की छै 2050 एतऽ बाइंग देलकै एहि एरिया में तऽ एतऽ बाई करबै आ सेल देखियौ एतऽ देलकै तऽ एतऽ सेल करबै। तऽ एना करिके की छै शॉर्टर टाइम फ्रेम में भी एकदम सटीक काम करि रहल छै। तऽ अहाँ आब एकरा स्ट्रेटेजीके अपन हिसाबसँ यूटिलाइज करि सकै छी, अहाँ जे टाइम फ्रेम पर जतऽ यूज करबै ओहिठाम यूज करि सकै छी। हम अहाँके एकरा ई 7 स्टार स्ट्रेटेजी के मैगडी से भी देखा छी, जेना 15 मिनट के टाइम फ्रेम में ई भेलै, ठीक छै। एकर MACD के लागि आब उपयोग देखबै, एकर MACD के उपयोग तऽ देखियौ एतऽ की भेल छै मार्केट तऽ बाइंग देलकै, ठीक छै। एहि एरिया में की करलकै मार्केट बाइंग देलकै 2050 क्रॉस ओवर, तऽ MACD देखियौ पॉजिटिव एरिया में ठीक छै। एतऽ देखियौ सेलिंग देलकै मार्केट, एतऽ सेलिंग, तऽ एतऽ देखियौ MACD में भी की छै अहाँके सेलिंग छै कि MACD भी देखियौ सेलिंग छै। ताहिके बाद देखियौ एतऽ मार्केट की छै, फेरसँ बाइंग देलकै एहि एरियामे। एहि एरियामे देखियौ MACD की छै, फेरसँ बाइंग देलकै। एतऽ सेलिंग देलकै, MACD भी की करलकै, एतऽ सेलिंग देलकै। तऽ ई अहाँके सपोर्ट करत कि जेना एतऽ बाइंग देलकै, एतऽ मार्केट की छै तऽ MACD भी बाइंग देलकै। एतऽ सेलिंग देलकै तऽ MACD देखबै तऽ एतऽ सेलिंग देलकै। तऽ MACD एकटा इंडिकेटर अहाँके मूविंग एवरेज प्राइस एक्शनके रूप पर चलै छै। ई मूविंग एवरेजेज तऽ प्राइस एक्शनके हिसाबसँ बाई सेल होइते छै। अहाँके की भेलै तऽ इंडिकेटरमे MACD भी अहाँके देखियौ ठाके एतऽ बाय एतऽ सेल एतऽ बाय एतऽ सेल ओहि हिसाबसँ की कर रहल छै, जेनरेट कर रहल छै। तऽ ई वीडियो एहि खातिर हम खास करके बनेली जे 50% सेल 50% बाय करू तऽ मतलब सब जना कन्फ्यूज भए जाइ। ऑलरेडी जे एक्सपर्ट सब छै सब कोनो बाते नहि, जे सब एक्सपर्ट नहि छै नया शिकार सब कन्फ्यूज भए छै जे वास्तवमे कतऽ बाय करियै कतऽ सेल करियै। तऽ 5 मिनट्स के भी टाइम फ्रेम लगेबै तऽ देखियौ कते सटीक देने छै कि आब एहिमे अहाँके कोनो कन्फ्यूजन होइके कोनो दुविधे नहि छै कि एहिमे। MACD भी देखियौ तऽ एहिमे की करलकै, एतऽ एहिमे सेल देलकै आ MACD के एतऽसँ डाइवर्जेंस देखेने छै। देखियौ एतऽसँ डाइवर्जेंस देखेलकै, एतऽ क्रॉस ओवर एलै यानी कि सेल। ओनाहिते देखबै एतऽ देखियौ इहो MACD में 5 मिनट्स में भी एतऽ क्रॉस ओवर आयल छै। एहि एरियामे की भेलै तऽ सेल। एतऽ क्रॉस ओवर चललै यानी कि एहि एरियामे अगर क्रॉस ओवर एलै तऽ सेल। तेनाहिते बाइक देखियौ तऽ 0 से ऊपर एलै लेकिन एतऽ बाइंग देलकै यानी कि बाइंग के लागि अपॉर्चुनिटी करै। MACD में की छै, पॉजिटिव छै, एतऽ बाइंग छै, ठीक छै। ओनाहिते एतऽ देखियौ एतऽ सेल एलै, MACD मे एहिठाम की छै, सेल आबि रहल छै। तऽ यानी कि एकरा मैच करिके अपन बाई करि सकै छै। आब अहाँके हम पर्टिकुलर एकटा स्टॉक्समे देखै छी, जेना हम अहाँके HRL मे एकटा हम इंडेक्स एकरे लगा कऽ देखै छी। HRL मे देखियौ, HRL मे देखियौ इहे 7 स्टार स्ट्रेटेजी लगा देबै तऽ 5.9 जे क्रॉस करलकै देखियौ कतौ ने ताहिके बाद क्रॉस छै, एके चोटी एतऽ क्रॉस एलै यानी कि की करबै, एतऽ बाई करलियै तऽ आब एके चोटी एतऽ सेल करबै की। तऽ अहाँके देखियौ कते परसेंटके मार्जिन देने छै कि 5.9 के एम देखियौ तऽ लगभग ई कते परसेंट, 74% के प्रॉफिट अहाँ की करलकै, जेनरेट करलकै। ओहिके बाद देखियौ एतऽ सेल देलकै तऽ एके चोटी बाई कतऽ देलकै, एतऽ। तऽ अहाँ एहि बीचमे कतेक परसेंट अहाँ बचा सकै छी, तऽ लगभग देखियौ तऽ देखियौ 20% अहाँ की करि सकै छियै, सेव करि सकै छियै। तऽ एहिमे स्ट्रेटेजी एहि हिसाबसँ काम करै छै। आब एकरा स्मॉलर टाइम फ्रेममे देखबै तऽ एकरा भी 15 मिनट्सके टाइम फ्रेममे लगा लियौ। 15 मिनट्सके टाइम फ्रेममे देखियौ तऽ की भेलै, मार्केट एतऽसँ बाई देलकै, एतऽ सेल देलकै। 5 मिनट्सके टाइम फ्रेममे देखियौ इंट्राडे अगर करबै तऽ ई 5.9 के हटा दी स्मॉलर टाइम फ्रेममे, तऽ इंट्राडे करबै तऽ देखियौ तऽ की भेलै मार्केटमे। ई देखियौ मार्केट एतऽ 20:55 मिनट्समे बाई देलकै, एहि एरियामे सेल देलकै। एतऽ बाई करली तऽ एतऽ सेल, यानी कि 760-65 पर बाई करली, 770 के एरिया, 824 के एरियामे सेल देलकै। फेर अहाँ सेल करली तऽ ई नहि छै जे एतऽ बाई करि लेबै, एतऽ बाइंग्स देलकै एहि जगह पर आबिके लगभग 2830 20-25 पर, तऽ 2820-25 पर बाई करबै और सेलिंग कतऽ देलकै तऽ 2870 के एरियामे। तऽ एहि बीचके मार्जिन अहाँ खा सकै छी, एहि बीचके मार्जिन खा सकै छी। ओहिनाहिते एतऽ सेल देलकै, आब किछु नहि, जब 20:50 एतऽ बाइंग देलकै एतऽ बाई करबै, एतऽ बाई करलियै तऽ एतऽ सेल नहि देलकै, सेल नहि, एतऽ सेल जेनरेट करलकै तऽ एतऽ की करबै, सेल कर लेबै। यानी कि 870 के आसपास किनलियै और 900 के आसपास 30 रुपैआके मार्जिन इहो बीचमे खा सकै छी कि। तऽ आब एनाहिते एकर अपन टाइम फ्रेम लगा कऽ ओहि हिसाबसँ देखबै। और जखन मार्केट बुलिश छै, हम कहै छी बाइंगके लागि अपॉर्चुनिटी खोलू, जखन क्रॉस ओवर एलै नीचासँ ऊपर तखन बाई करबै। सेलिंगके लागि एहिमे हतपत नहि देखबै कि, एहिमे सेलिंगके लागि हतपत नहि देखबै, ठीक छै। सेलिंगके लागि नहि देखबै, कथी कि मार्केट जखन बुलिश रहै छै तखन बाइंग अपॉर्चुनिटी खोजू कि, कथी कि मार्केट रिट्रेसमेंट कम करतै, रिट्रेसमेंट कम करतै बढ़तै बेसी, रिट्रेसमेंट कम करतै बढ़तै बेसी। जेना बियरिशमे देखियौ इहे टाइम फ्रेम बियरिशमे की होइ छै अहाँके, देखियौ तऽ बियरिशमे की करै पड़लै, सेलिंग अपॉर्चुनिटी खोजै पड़लै। एतऽ सेल करलियै, एतऽ बाई देलकै, ठीक छै। एहिमे बाइंग अपॉर्चुनिटी नहि देखबै, एतऽ सेलिंग अपॉर्चुनिटी, एतऽ सेल करबै। एहि एरियामे अगर कतौ बाई करलियै, देखियौ एतऽ सेलिंग अपॉर्चुनिटी देलकै, एहि एरियामे सेल करिके बैठल छी, चुपचाप बैठू, एतऽ बाई देलकै, ठीक छै। एरियामे कतौ बाई करलियै तऽ सेलिंग अपॉर्चुनिटी एतऽ एलै। तऽ एनाहिते छै, बियरिश रहतै तऽ सेल अपॉर्चुनिटी, बुलिश रहतै तऽ बाई अपॉर्चुनिटी खोजैके छै। और एकरा 15 मिनट्सके टाइम फ्रेममे देखियौ तऽ अहाँके की हेतै, तऽ अहाँके ओवरव्यू बढ़िआँ मिलत। जेना देखियौ 20:50 मे कि जे होल्ड करै छै, यानी कि जे इंट्राडे नहि करि रहल छै ओकरा लागि भी की छै तऽ एकदम सटीक की कर रहल छै तऽ काम करि रहल छै। जेना देखियौ एहिमे जे होल्ड करलकै तऽ एहिमे जेना ई 20:50 क्रॉस ओवर एलै 767 मे, तऽ देखियौ कतौ क्रॉस ओवर नहि देलकै, एके चोटी कतौ क्रॉस ओवर एलै तऽ 895, यानी कि जे 770 मे किनलकै, 770 मे, तऽ ओकरा एके चोटी कतऽ एलै 900 के रेंज पर सेलिंग एलै। तऽ यानी कि 700 से लए कऽ एतऽ 770 से लए कऽ 900 के बीचके मार्जिन खा सकै छै। एहिमे देखियौ एतऽ सेलिंग अपॉर्चुनिटी देलकै, ताहिके बाद सेल सेल सेल, एतऽ बाई देलकै, एहिमे फेर सेल देलकै, एहिमे नहि छै बाइंग, ठीक छै। एतऽ देखियौ होल्ड करने आ 200 डेजके एम ए एतऽ क्रॉस करलकै। तऽ एनाहिते एकरा की करबै आब तऽ मैकडी संगे कन्फर्मेशन लेबै। मैकडीओमे देखियौ एतऽ क्रॉस ओवर एलै, ताहिके बाद डाइवर्जेंस देखा रहल छै, लेकिन क्रॉस ओवर की भेलै, मूविंग एवरेज नहि देने छै, डाइवर्जेंस देखा रहल छै। देखियौ डाइवर्जेंस देखा रहल छै एमएसीडी लगातार, लेकिन की छै तऽ एम ए क्रॉस ओवर नहि करने छै। एके चोटी एतऽ क्रॉस ओवर करलकै, एतऽ की भेलै तऽ नेगेटिव एरियामे भी एंट्री करलकै, यानी कि एरियामे सेल। आब एकरा बाई करबै तऽ की हेतै, 2050 एना करिके एतै, एना करिके जखन क्रॉस ओवर हेतै एहि एरियामे की करबै, स्ट्रॉन्ग बाई हेतै कि 860 मे आबो या कि तऽ नीचाँमे आबिके एना करिके ने एतऽ आबो 840 के आसपासमे कतऽ आबै छै कि जेना ई एतऽ बाई क्रॉस ओवर एलै, जेना ई एतऽ बाइंग क्रॉस ओवर एलै, तऽ अखन मार्केट बुलिश छै तऽ एहि एरियामे अहाँके बाइंग क्रॉस ओवर देखै छै। 830 से लए कऽ 840 के एरियामे बाइंग क्रॉस ओवर देखैके छै, ठीक छै। एहि एरियामे एतै तऽ बाइंग करबै। ओनाहिते आरो स्टॉक्समे जेना 15 मिनट टाइम फ्रेममे भेलै, 1 आवरके टाइम फ्रेममे देखबै तऽ देखियौ एहिमे की छै तऽ ई 120-50 कते बढ़िआँ काम करि रहल छै। एकर सपोर्टके रेंज 823 देखा रहल छै 100 एम ए मे। एहिसँ पहिलैयो देखबै ने तऽ एकर देखियौ 100 से 20-50 क्रॉस ओवर नहि छै, 100 क्रॉस ओवर करलकै तऽ एहिमे आब स्ट्रॉन्ग सपोर्ट देखायत, ठीक छै। 20-50 क्रॉस ओवर देखबै। ओनाहिते 2 आवरके टाइम फ्रेममे देखियौ, देखियौ अहाँके बढ़िआँ ओवरव्यू देखा रहल छै। ओहिके बाद जाकऽ एहिमे अहाँके आबैत आबैत अहाँके 5 एम ए भी लगेबै, ठीक छै। देखियौ तऽ 20-50 मे की छै तऽ 20 मे 59 एम ए क्रॉस करलकै, बाइंग छै 780 मे। अतऽ 59 एम ए क्रॉस करलकै 900 के रेंजमे। तऽ जेहन टाइम फ्रेम अहाँ यूज करबै ओहनमे ओहने इंडिकेट करि रहल छै। तऽ एतऽ देखियौ बाइंग, एतऽ देखियौ सेलिंगके इंडिकेशन आबि रहल छै, ठीक छै। तऽ ओहे हिसाबसँ की करबै तऽ अपन स्ट्रेटेजी बनेबै। अहाँ केहन टाइम फ्रेममे खेलै छियै, मंथली खेलै छियै, वीकली खेलै छियै, डेली खेलै छियै या कोन टाइम फ्रेममे खेलै छियै, एकरे अहाँ डेलीमे भी लगाके देखबै। तऽ डेलीमे भी देखियौ ई वही हिसाबसँ इंडिकेट करि रहल छै 59 M A cross over, 59 M A cross over ने। आब एकरा वीकलीमे लगेबै तऽ वीकलीमे भी देखबै तऽ ई वही हिसाबसँ काम करै छै। वीकलीमे देखियौ तऽ 59 क्रॉस ओवर एलै, एके चोटी की भेलै तऽ 5 एम ए के जतऽ क्रॉस ओवर करलकै 922 तऽ एरियामे। तऽ अहाँ जे टाइम फ्रेममे खेलबै, एकरे हम अहाँके निफ्रामे लगाके देखाइ छी ने। निफ्रामे भी देखियौ ई वही हिसाबसँ की करै छै, काम करि रहल छै ने। इहो अहाँके देखबै, एकरा 1 डे मे लगाके देखा छी, देखियौ कते बढ़िआँ काम करै छै। 195 मे बाइंग देलकै 59 एम ए, एके चुट्टी 332 मे सेल देलकै। फेर जाकऽ तऽ की केलकै 265 पर बाइंग देलकै, अखन तक सेल नहि देने छै। एकर मिडिल सपोर्ट छै ई, ठीक छै। 278 के एरिया देखा रहल छै। 278 मे फेर 59 आबि के एना करि क्रॉस ओवर देतै 59 तऽ बाइंग करैके छै। एकरे इंट्राडे करबै तऽ स्मॉलर टाइम फ्रेममे जाउ, 1 आवरमे देखियौ, 1 आवरमे ई 200 180 डेजके अखन हटा दियौ। 1 आवरमे देखियौ 20-50 क्रॉस ओवर एतऽ छै, एतऽ छै ने। तऽ एहि हिसाबसँ अपन बाई करि सकै छी, ठीक छै। एहि एरियामे बाई भेलै, 20 के क्रॉस ओवर करलकै, 59 20 के क्रॉस ओवर करलकै, होल्ड होल्ड होल्ड। एतऽ अगर क्रॉस ओवर करतै तऽ एतऽ सेल एतै। तऽ पहिलैयो के जी सेलके लागि नहि, बाईके लागि देखियौ जेना एना करिके एतै ई 278 के एरिया जे स्ट्रॉन्ग सपोर्ट छै, एहि एरियामे की करबै, बाइंग करबै, ठीक छै। तऽ ई देखबै अपने ने, इहोमे भी बढ़िआँ काम कर रहल छै। निफ्राके स्टेज पर देखबै तऽ निफ्रामे देखियौ एतऽ सेल देलकै, लेकिन मूविंग एवरेज कतौ भी अहाँके सेल नहि देने छै। मूविंग एवरेज एके चोटी की करलकै तऽ एतऽ बाई देलकै अहाँके 260 पर, 20 के पर देखबै तऽ 20 डेजके आबिके एतऽ ई एरिया छै 290 के आसपास सेल दैवला छै। तऽ एहिमे अहाँके ओनाहिते 15 मिनट्समे लगेबै तऽ अपन आधार पर ट्रेड करू कि 15 मिनट्समे लगेबै। देखियौ एतऽ बाई देलकै, एतऽ सेल देलकै, फेर एहि एरियामे बाई देलकै, एतऽ सेल देलकै, फेर एहि एरियामे आबिके बाई देलकै, तऽ सेल एके चोटी की करलकै तऽ एहि एरियामे 303 के आसपासमे आबिके देलकै। एतऽ देखबै तऽ सेल करके एग्जिट करू कहलकै। आब नीचा एतै 278 के आसपास एकर सपोर्ट देखेने छै, तऽ एहि एरियामे एकटा की करबै तऽ एंट्री करबै इंडिकेटरके देख कऽ। लेकिन 20-50 की भेलै, एना करिके नीचा आबिके एना करिके क्रॉस ओवर देतै। अहाँ कोनो स्टॉक्समे लगाउ कि ई एनाहिते काम करै छै, ठीक छै। तऽ ई एकटा स्ट्रेटेजी देलहुँ। आओर एकर सपोर्टके लेल की भेलै अहाँके, तऽ एकर सपोर्टमे अहाँके एम ए की कहै छै, एम ए सी डी अहाँके की होइ छै, हेल्प करत कि। तऽ आब अहाँ केहन टाइम फ्रेममे खेलै छियै ओहि हिसाबसँ खेलबै। आओर ई स्ट्रेटेजी एक चोटी अपने सब प्रैक्टिस करू, ई स्ट्रेटेजी अपने सब प्रैक्टिस करू, डेलीमे करू, वीकलीमे करू, आवरलीमे 15 मिनट्स पर, और डेली चार्ट्स में लगा करके देखू कि सॉरी लॉगिन डेली एकरा चार्ट्स में लगा करके देखबै तऽ अपने की ए एतऽ डार्क सॉरी। तऽ ई की करबै तऽ इंडिकेटरमे जाके एहिमे की करबै तऽ इंडिकेटरके पहिले एहिमे इंडिकेटरके सेटअप मिलाबै, एम ए लेबै, एम ए सी डी लए कऽ सेटअप मिलाबै, ओहिके बाद जाके सेव इंडिकेटरमे आबि कऽ स्ट्रेटेजी सेव कऽ लियौ। जेना एहिमे छै, अहाँ क्लिक करियौ, स्ट्रेटेजी अहाँके सामनेमे चलि आब अहाँ केहन टाइम फ्रेमके प्लेयर छियै, कोन हिसाबसँ खेलै लए चाहै छी, ओहि हिसाबसँ अपन स्ट्रेटेजी यूटिलाइज करि सकै छी। तऽ समग्रमे एकटा शॉर्टकटमे हम कनि डिटेलमे प्रयास करलहुँ, हल्का शॉर्टकट हल्का डिटेल्स, यानी कि जे जेहन लेवलसँ बुझबै। क्विक लर्नरके लागि शॉर्टकट डिटेल्से भेलै आओर स्लो लर्नरके लागि कनि शॉर्ट टॉप भेलै की। तऽ आब ई स्ट्रैटेजीके regular daily 5 minute 15 minutes 1 आवर्ससँ लए कऽ वीकली मंथली तलिकमे डेली प्रैक्टिस करू। 15टा से 20टा चार्टमे लगाउ, अहाँके एकदम क्लियर व्यू आयत विथ MACD, आओर अहाँ बाइंग सेलिंगमे एकदम स्ट्रेंथ बढ़त, अहाँ कॉन्फिडेंस लेवल एकदम बूस्ट हैत आओर ओहि हिसाबसँ की करि सकै छी अहाँ, तऽ मैक्सिमम प्रॉफिट जनरेट करि सकै छी। तऽ एतेक कहैत आइके वीडियोसँ हम विदा होइ छी। अगर एहिमे कोनो कन्फ्यूजन छै तऽ अपने सब हमरा कमेंट सेक्शनमे उल्लेख करबै और ई वीडियो के लाइक शेयर जरूर करबै ताकि ज़्यादा से ज़्यादा लोग एकर फायदा उठा सके और वही हिसाबसँ अपन स्ट्रैटेजी बनाके अगाडि बढ़बै। हस, तऽ आइके ई 7 स्टार MA 7 star strategy हम विदा होइ लए चाहै छी। नमस्कार, धन्यवाद, जय श्री कृष्ण।